अहाँ चाहै की छी से पहिले हम चाहै छी हाँ। तोरा अखनी आँख ठेहुना में दम छौ बुढ़बा हाँ। तो पैसा कमो आ पाइ कमा के घर बना, कियाकि घर में गुजारा नहीं हुआ वाला छै। देखियौ तऽ माल जाल के बुझाइ छै सरी सरी उखड़ल जाइ छै। आँ एकरा हरियरी दितियै तऽ ने बुढ़वा के तऽ अपना कोनो टेंशने नहीं रहै छै। आँ बीड़ी सिगरेट मिलल, चाय पानी सकलक आ बौआइत रहल। काल जे खोल के भागल तेना नहीं भागियही। की कहै छै माया तऽ तोरो सबके देखे लगैया हमरा, लेकिन हम की करू, घर सम्हारू कि वन सम्हारू से नहीं समझ में अबैया। आ उ ढोचा मुहक पोता बुढ़वा के तऽ कुछो समझे में नहीं अबै छै। आँ जे काज करऽ के चाहिए ओकरा। हाँ नहीं किछो हुआ ना तऽ कखनो एहि मालसँ कखनो ओकरासँ अहिना बतियाइत रहू, काज तऽ ओतबे अछि अहाँके। ना तऽ दोसर मनसा से गप करबै तऽ तोरा टिसनी मारतौ बुढ़बा। हाँ देखी तऽ केहन भऽ गेलै। आ ये कहिनो नहीं बुझाइया अहाँके, यहाँ तऽ नहीं है कि लाठी अहाँ पकड़ के बैस गेलियै खटिया पर। हाँ अखनो कमा खोटा सकै छियै ना। बियाह हुआ के रहे तऽ बाप रे अगुआ तेते झूठ बजलै, कहलकै दिल्ली में दू दू तीन तीन जगह मकान छी। हाँ खेत पथार के दोनी 5 कट अथी 5 बीघा माथ पर बुढ़बा के पड़तै तऽ हमर बाप महतारी के आँख में टप्पर झटके से बन्हलै आ फटके से हमरा बियाह कऽ देलकै बुढ़बा से। न तऽ झूठ बजने नहीं रहती तऽ तोरा से तोरा बियाह होइतियौ हमरा से। ई खाब देखते रहि एहि जाइ छोड़ि कऽ दोसर कोनो काज नहि अछि। ना। जखन घर में आउ हाँ तखन ऊपर आके छोड़ि ई कऽ झूठ के घाव तऽ मरि जबै तहने हमरा देश जाय वाला छौ। है कथी कथी कहै छै, कथी लेबही? हाँ? कथी झूठ? घिउ में छान दियौ, घिउ में छान दियौ पूरी। देखी, ये खो ना तामस एकर करेजी, ई बुढ़बा के करेजी खो ना। ये तामस कम राखू ना। तामस की राखू? बेसी ए, तामस करब ब्लड प्रेशर सुनू, के सुनू। बीमारी भऽ जाय, अगुआ जवानीये में टन रचैया। अगुआ झूठ बजलै कि नहीं बजलै जे दिल्ली में 3 3 जगह मकान छै? आँ 5 बीघा माथ पर जमीन पड़तै, कहलकै कि नहीं कहलकै? आँ अरे सारा दुआ तोरा झूठ नहीं बजले रहती, तोरा जैसन बुढ़बा से हमरा बियाह होइत? आँ घर पर खर नहीं छौ तोरा। आ ई माल जाल के सोनी सोनी बैसने छै, ई कोनो ई हमरा दूध दैया एक पौआ जे हमरा अर्थ उपार्जन होइत? ए अखन नहि दै छै, नमहर हेतै बिएतै तऽ दूध देबे करतै ना। ओ। ए, बिना सेवा केने मेवा थोड़े भेटै अखने छै। कहै छै मर जाए जीव तऽ पछुआरा खाए घिउ, मरि जाबे ना तऽ तोरा ला पछुआरा पछुआरा में लगाबे लागी तोरा घिउ गोर रखने लगै रहबो। छी बुझलियै? हम ही तोरा गोर लगै छी। हम जखन आबी बहुते झूठ भेलौ बुढ़बा, बहुते झूठ भेलौ। आब तोरा संगे हमर ई जीवन नहीं चलऽ वाला। ए रे बा, तऽ की करबै, हमरा खून कऽ देबै की? तोरा संगे आब हमरा ई जीवन खून कऽ हमर देबै नहीं चलऽ वाला है से कहि दै छियौ, बुझले? है तऽ आब के पूछतौ तोरा? हमरा है, के पूछतौ तोरा? हमरा? अरे हमरा पूछऽ वाला तऽ 75 गो ठाढ़ भेल छी। तू कह ना कि तोरा कुत्तो मुँह पर मुतौ कि नहीं मुतौ? तू कह ना अपना बियाह। कथी चाहै छी हाँ? से हमरा कहू, अहाँ चाहै कथी छी से कहू। मानै छी कि बियाह हम चाहै छी कि से सुनू, मानै छी बियाह शादी में झूठ कनि मनि बाजल जाइ छै, लेकिन एते एते झूठ नहीं बाजल जाइ छै। तोरा घरारी पर घर छौ, छप्पर पर खर छौ पहिने? है, कथी नहि छै? है, चारि चारिटा माल जाल नहीं, छै घर। सब तऽ तोरा बापे के छौ, सब तोरा बापे के छौ, मरलहबा। तऽ ककर छै? हैं? ककर छै? सब तोरा हैं? बापे के छौ। 52 बीघा में फुदेना लागल रही राजा के, तऽ कहलकै ओकर प्रजा कि हमरे छी सब, हमरे दादा के छी सब। बाह। सारा दुआरे। कम केस के बाजू ना, अगल ओ बगल शिकायत वाला होइ लोग। छौ? हैं? शिकायत होइ छौ? शिकायत होइ छौ? ओहिसँ नहि किछु हुअ वाला छौ। अहाँ चाहै की छी से पहिले हम कहू। चाहै छी हाँ। तोरा अखनी आँख ठेहुना में दम छौ बुढ़बा, हाँ। तो पैसा कमो आ पाइ कमा के घर बना, कियाकि घर में गुजारा नहीं हुआ वाला छै, ना ठंडी में ना गर्मी में ना अथी बरसात में, ठीक है, गुजारा नहीं हुआ वाला छौ। आ झूठ पर झूठ बाज के तो हमरा बियाह कऽ लेले हमरा से, लेकिन हुआ वाला नहीं छौ। सब किछु तोरा से करवा लेबो, जब तक जिंदा रहबे तब तक हम तोरा से सब किछु करवा लेबो। घर तोरा बनाबऽ पड़तौ, लगहर माल हमरा दूटा चाही, हम अपने अरे हाथी दू सन के चारि- शरीर या, दू चारि हमरा सा- अपने हाथी सन के शरीर या, हम अपने सब किछु करब। ई 3 गो माल के हम देखले करै छी, बाप रे आ लगहर बाप। दूटा आन के देबै तऽ हम नहि करब। आ ये 2-4 साल रुकू ना, पक्का के घर बना दे। 2-4 साल, 2-4 साल में मालूम पड़तौ बुढ़वा कि तू चलि देले। बाप रे बाप, पता जे रहिते हमरा जे एहन कनिया छै ई, तऽ हम बियाह करितहुँ। जिंदगी भर कुमारे रहितहुँ, बुढ़ारी में बियाह केलहुँ हँ, बियाह करऽ के मोन नहि छल। आ तखन जखन घरमे ओहि मौगी एतबा करैत रहै, कहत ई 4टा माल जाल छै, खाय लए एकरा सबके दै नहि छै, हमेशा घर बना दिया, घर बना दिया, घर बना दिया। की भेल? आँय? की भेल? दै छी, दै छी खाय। अच्छा, काकी कते दिनसँ कहै छथिन आबै लए, नहि गेलियै। भेट घाट तऽ कऽ लै छियै, घरमे की करै छियै? झाड़ू मारै छथिन अभी? ए बैसू ना। की ठीक ठाक छथिन? हाँ ठीक छी। अहाँ जकाँ नहि छी, ने। अहाँ जकाँ केना रहबै गिरथाइन? ये तऽ ई कथी भऽ गेलै ने गिरथाइन छथिन? आँय, अहाँ जकाँ चौधराइन रहितियै तब ने, हमरा तऽ नसीब में कील ठोकल छी। एहिमे चौधराइन के की भऽ गेलै आ गिरथाइन के की भऽ गेलै? एलियै ने भेंट करै लए तऽ केहन केहन भाषा बजै छथिन से कहत पहिले। अखन हमरा साँय के तऽ कहै छी परछाही सोएबे नहि करैया, गोतिया दियाद के मन होइया कि झाँटे के भगा दी। हे तऽ जकरा झाँटि कऽ विदा कऽ देथिन से हिनका नहि तऽ छोड़ देथिन, हिनका अपना आलम तऽ कथी बुझाइ छनि? नहि पैसा लबै छियनि पूछ सन के पीढ़ी हिनका अच्छा, पैसा अहाँ जेबै लबै तखन लोक अंगना, तखन अहाँके झाँटि के सतुआ मास विदा कऽ ई देत। नहि पूछता की हाल समाचार, केना हाल दिन समय समाचार, कटैया, दिन समय कटैया। ओतौ जरल पर नीमक रगड़त। अच्छा, जरल पर मरल नीमक पिता। रगड़ै लए। हिनका आँय? अंगना लोक एलनि तऽ मार भात मांगे। एकरा लड़ै लए जुआन छूटै से छथिन। भेटल छै ने तऽ ओकरा चूल्ही में नहि लगा देबै। किया ने, किया चूल्ही में अपना बुढ़वा के लगा लिया? हमरा तऽ किया भला लगा हो कोई मंगला के बाप के बुढ़वा बुढ़टिया अच्छा। के जे हमरा बुढ़वा से बियाह करा देलक। ओ, बुढ़वा से बियाह करल को तकरा कहेगा ना। ओहि बुढ़वा से हैं? बियाह करल गई, ओकरा अचानक धक्का जे गिर नहि रहबै तेहने जेतै। ना मिलतौ। हे दाता अपने दिन फल मिलल कर, छै, दाता हे दिन दाता कर दिन के कहै छी कर, तऽ। मंगला के हैं? बाप हमरा करबल को बियाह, मंगला झूठ बाप के बाज बाज सुनेबही के के हमरा सुनबै झूठ छै, से बाज बाज के कहना करबल को पड़ै। ओकरा झूठ तू बाज के देखिया, करबल को झूठ बाज बाज दोसर के के करबल सुनेबही तू, तू से पहिले देखिया कह ना। ओकरा। एहने अंगना नहि लोक कहै रहतै। छै, फेर किछो मांगे आयल रहल होत, हिनका दै छियनि परोस के। नहि कहै छै हमरा घरमे साँइ में झगड़ा भेल है आ होइया सब दिन उठम बजरा, हिनका किछो मरौती डाल लेता बाकी जे हाँ हाँ केहन छी नहि छी आ फला छी दिउ ने चेला छी दिउ ने, झाँटे देबो कहै छी नहि मार बारह से मांग सोच कऽ देबो। आ एहि बुढ़बा बुढ़बा के बुढ़बा तऽ जहिया मंगला के बाप धरा गेल तऽ ओकरा पीठी के मैल छोड़ा देलियै तब, कियाकि आब हमरा माथ पर तांडव घूम रहल छौ, तांडव हुआ के समय आबि गेल छौ। ई बुढ़बा बुढ़बा तू हमरा झूठ साच बाज के दिल्ली में 3 जगह मकान छी आ लगहर 5टा गाय छी आ 5 बीघा माथ पर जमीन पड़ै छै। बाप रे बाप, हम की करू कतऽ जाउ से नहि बुझाइया। एहि बुढ़बा मनसा के एक बेर कहै छियै तऽ एक कान से सुनै छी दोसर कान से निकालि दै छी, कतऽ जाउ कतऽ। बाप रे बाप, तंग आबि गेल छी। काका गोर लगै छियै। अरे गोर की लगै छै? हैं, तोहर बाप तऽ हमरा गोरे तोड़ि देलक, आब तू हमरा गोर की लगै छै? गोर तोड़ि देलका? कते अठा कट्ठा तऽ अच्छा चलै छै अपना प्यार ए, से। ठाढ़ भेने नहि होइ छै, बुझली ने? जँ व्यवस्था ठीक नहि रहै तऽ पैर टूटले बुझी ने। तोहर बाप तऽ हमरा गर्दनमे चक्कू लगा देलक, बुझली ने? कथी केलका, कथी भेला? कते नीक तऽ छ। कते नीक छी? हैं रे, कोनो दुश्मनी छलो तोरा बापके हमरासँ जे ओहन कनिया संगे हमरा बियाह करा देलकौ? बाप रे बाप, तो कनिया में कथी है? एते सुंदर कनिया के तऽ बुढ़ारी में बियाह नहि होइ छल, केना केना झाँप तोप के हमर बाप बियाह करा देलका। आब तोरा कथी चाही हो? आँय, हीरोइन चाही? रे एहिसँ नीक तऽ बिना बियाहे के रहितो से छलैया। तऽ कैला बियाह करे आँय? छटपटायल छल? छटपटायल छल? हम छटपटायल तऽ के छलहुँ? करै आँय? छलै? कि तोहर बाप जे छै से हमरा पाछू पड़ल दौड़ छलौ। दौड़ के जाइ छला हमरा देहरी के माटी खोखरे दौड़ दौड़ के जाइ हमरा छला। बियाह करा दे, कोनो फटलो पर तऽ बियाह करा दिए, आ बियाह करा देलका तब तोरा अथी लगै है? रे मौगी एहने होइ छै आँय, जे घरवला के दुख सुख नहि बुझतै। जखन जाइ छी एकैटा बात, एहि घरमे नहि रहब, हमरा पक्का वाला घर बना दिअ, हमरा ई कीन दिअ, हमरा टीवी कीन दिअ, फ्रिज कीन दिअ। आँय? जा ताहिमे कोन सा उ गलत बात बजै है? आइ काल्हि के औरत के नहि चाहे कि हमरा कोठा वाला घर चाही, आँय बाबरी वाला बर चाही? तऽ बर तऽ आब जेहन भेट गेला बूढ़ पुरान तऽ चलतै, लेकिन कम से कम आइ काल्हि के तऽ पक्का के घर तऽ चाहबे करी। झोपड़ी में के रहता? ओहने औरत है जे उ झोपड़ी में रहे, दोसर औरत नहीं रहता, मुंह में हेक के भाग गेल रहता। आ तऽ तोहू तऽ कमाइ छै तऽ किया ने पक्का वाला घर बाप बनेबे बना करबै देलकौ? कि नहि? देखै छै बनेबे बनेलियै करबै, नहर जाय बनेबे बनेबै करबै। सब कुछ आँय? करबै। गड़ा में का नीक नहि हेतौ तोरा बाप के। देखा तोरा बुझली ना? नीक होतौ, मुँह तोरा सम्हारि के बाप बजा। के नीक एकटा नहि बियाह हेतौ। नहि होइ छला, दोसर आँय? बियाह करा देलकै तऽ अथी करै छौ। दलाली वाला काज करै छौ बाप, दलाली वाला पाइ काज लऽ कऽ। करै। ए बियाह करबै लए हमहूँ 5000 टका देने छल एहने कनिया। हाँ तऽ बुढ़ारी में नहि बियाह छला तें दुआरे लेलका। आँय? कहाँ लऽ के जा? कनिया एहन भऽ गेल अपने चल छुछुन्नर कुत्ता। एहनो होइ छै ककरो कोइ अंगना जेतै तऽ लड़तै। काका की देखथुन ई कते नीक लोक छथिन से पहिले कहू तऽ। गोर लागै छियनि, हमरा सबके तऽ इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छी। हाँ हाँ देखथिन? हाँ। आ हिनको देख बुझै छियनि इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छै, इज्जत करै छियनि बूढ़ पुरान के। नहीं नहीं से तऽ कहू सब पहिले। नहीं नहीं ओ बात तऽ सही आ छै। हिनका घरे गेल छलियनि हाँ तऽ हिनकर घरवाली जे छनि ओ ललिया काकी, हाँ। आ से देखै छथिन बैठैयो ला नहि कहलक, आब बेइज्जती बेइज्जती कऽ देलक है, बुझलखिन? कहत कथी हरैफ लेने छियनि हम आ की कऽ लेने छियनि? हमरा जे जुअनका सएह मिलल छौ अपना ताहि दुआरे एहन छै, तऽ हम ओकरा रोक देलियै जुअनका सएह करैत, से कहत तऽ पहिले उठा कऽ पटकल कऽ दे ना। हमरा कथी के पटकत? पटकत हिनका से कहत नहीं, नहीं। पहिले, हिनको बात एहने होइ छनि सुन ना, जुआन। सुन ना कन्या, तोहू जे बाजऽ लगबहक ना, अरे जे सुख दुख होइया तोरे संगे ने हम बतियाइ छी। तऽ की तऽ कहै छथिन पटकलक नहि? आइ काल्हि ओकर दिमाग जे छै ने अपना बस में नहीं छै। तऽ ककरा बस में छै? ओकरा दिमाग हमेशा उल्टल छै। ओकरा पक्का के घर चाही, घर में टीवी चाही, फ्रिज चाही, रुपैआ पैसा गहना जेवर ई सब कतऽ से देबै कह? तऽ कतऽ से देथिन से ई ना सोचथिन आ उ ना सोचतन जे हमर घरवाला कतऽ से आनि। हमरा सबके घरवाला अछि तऽ हम दुख सुख घरवाला संगे बिताबै छियै कि नहि बिताबै छियै से कहत पहिले। नहि बुढ़वा आ जवनका जकरा जे कऽ देने छै माय बाप से अपन छै, जेहन रहन तेहन अपन। बुढ़वा जवनका भेलै तऽ दोसर के कहतन से बात। नहि मानै छै। कतबो समझाबै छियै जे इंतजार करू, समयसँ पहिने आ भाग्यसँ ज्यादा ककरो नहि भेटलैए, लेकिन ई जनानी बुझऽवला नहि छै। तऽ नहि बुझऽवला छै तऽ लोक की करतै से पहिले कहत। हमरा मन होइए कि आब सुनऽ ने, आब तामस थुकि दहक। हमरा होइए जे ई मौगीके छोड़िए दियै, एकटा कोनो नीक लड़की यदि भेटऽ, हँ, तऽ मोन होइए जे दोसरे बियाह कऽ लैतहुँ, गरीब होइ से नीक छै। बुढ़बा केहन बात बाजै छै, लाज शरम नहि होइ छनि एको रत्ती? हैं, मुँहमे दाँत नहि छनि, पेटमे आँत नहि छनि, दियामे तेल नहि छनि, आब छौड़िए मौगी तक नहि फिरै छै तऽ बियाहे करै छथि? हैं, शरम नहि होइ छनि? लड़की सब बियाह करै छै तऽ बुढ़िया थूके नहि देतनि? नहि है तऽ एकरा राखि कऽ की करबै है? एकरा राखि कऽ की करथिन? घरमे रहतन, घरवाली छियनि, निमेरा बात करतन, कथी करतन? नहि अखने जे मरल की तऽ के काम देतन? दोसर कोइ कि वएह काम देतन? हैं? एहन घर वाली के रहने आ नहीं रहने दुनू बराबर छै। नीक गप कहै छियै तऽ खराब लागै छै। बियाहे पर बूढ़े बूढ़े बियाहे पर सारा अपन जाइए बियाहे तैयो पर। बियाह कऽ लिहे। आ तऽ आब नहि जइह। आब नहि जइह। नहि तऽ हाथ पैर तोड़ि देतै तऽ फेर नहि कहिह हमरा। हमरा कथी कहत हाथ जाइ छै काकी के कहै लए, आँय, ई हमरा बाप के जे दिन राति गारि दे, उल्टले बियाहो करा देलकै उल्टले। कहाँ गेलै काकी? काकी ए पता है बुझाय घर में है की हम छियै, नहीं आउ ना। कहली हाँ। हमरा बाबू के जे दिन राति गारि पड़ै छियै जे नीक करै छियै अहाँ। एक तऽ उल्टे बियाह करा देलक। आँय, बियाह नहि होइ छल, दिन राति बुढ़बा जाइ छलै हमरा माटी के देहरी के माटी खोखड़े लए आ नोचै लए, आ तब कादुन हन हन के गारि दै छियै, मुँह में हगै छै, मुँह में मुतै छै। लटकल रहै ने पिलुआ फल दीवार लागल रहै तऽ हमर बियाहे दान नहि होइत रहै, बुझली? तऽ अहाँके बाबू बहुत मेहरबानी केलखिन हमर बियाह करा के बुढ़बा से, जे नहि कमाइ छै, नहि खोटाइ छै, नहि न घर पर खर्च है। झूठ की बदलखिन जे दिल्ली में तीन तीन जगह मकाने छै कि दोनी। अरे तो 5 बीघा माथ पर जमीने पड़ै छै। ओहिमे ओकर कोन गलती, हमर बाबू के कोन गलती? झूठ नहीं बाजऽ के चाही, मानै झूठ छी कि नहि। बियाह शादी में झूठ बाजै छी बौआ, लेकिन कम सम बाजै छै, एते झूठ नहीं बाजल जाइ छै। अरे आँय? केनाहितो लोक बियाह करबे के रहे ना, रिश्ता जोड़े के रहे, तऽ कनि एनियो झूठ बाजि देल, कनि एनियो एगो आँखि कना करे पड़े है। अहीं आँय? कहू, देखियौ, अहीं कहू जे अखन के समय में बूढ़ से बूढ़ आदमी रहे, जेकर पैर हाथ नहीं चलै छै, सेहो कमाई के कोशिश करै छै ना? से तऽ कमेबे अखन तऽ करै। बुढ़वा के देह नहीं गिरल छी, आँय? नहि, से तऽ पैर हाथ सो छी ने? आँय? घर के स्थिति देखियौ ने, माल जाल के रहल घर नहीं छी, की की बर्दाश्त करबै? ई घरारी छोड़ के आरो कुछो नहीं छी, तीन जगह मकान तऽ चूल्हे में चलि गेलै। ओ बुझली अहाँके आँय? बात, अहाँके मजबूरी बुझली। ना, अहाँ धर्म से कहू मंगला बुआ के अहाँके बाबू गलत कैले छथि कि नहीं? अरे गलती कथी केलकै? बियाह शादी केकरा के नहीं कराबे? एते झूठ बाज के गलत नहीं कैलन सुनियो कि ना नहीं कैलन? आइ जे काल्हि जे जानतै कि ओकरा साथे ई होय वाला, तऽ केकरो कोई बियाह करतै? कोई अगुआ पड़तै? केकरो बीच में बियाह शादी होतै? लेकिन एते झूठ नहीं बाजऽ के चाही। अखन हमर जिंदगी नरक भेल है। मनसानी कमा के दै छै ने, कोटा के हरदी के डिब्बा में हरदी रहै छै तऽ कहै छै मिरचाइ नहि, मिरचाइ रहै छै तऽ नून नहि रहै छै। हम ने भोगै छी। दाल करै छी तऽ तरकारी नहि, तरकारी तऽ दाल नहि। दाल भात तरकारी खाय लए तऽ हमरा शौख लागल यऽ। अरे तऽ बुढ़बा अहाँ केना श्याम बहू के मैटर है, श्याम बहू में अपन झगड़ा करू, लड़ाई करू, ओकरा मारू पीटू, कमाऊ खटाऊ कहियो, नहि बुझलियै? कमाइ छी कटाइ छै, जब तक जिंदा रहबै या दुख हमरा बुढ़बा देलकै आ दै छै तऽ हम अहाँके बाप के गरियेबे टा करब। देखो, हमरा बाप के नहीं गरियाब। किया आखिरी नहीं बेर हम गरियाब? कहि के जाइ छी। से अपना केना पति नहीं पत्नी के गरियाब? झगड़ा है, दुनू आपस में समझू। ए, रह गेलै बात कहै घर छै। के घर द्वार बनबे ला कहै छी, कहियो बुढ़बा के घर द्वार बना देत। ओ मुँहे से ने कहबै कि बुढ़बा के मारिए पीटिए? तऽ आब की करबै? उ थेथर है, उ तऽ लड़कियो खोजे दोसर बियाह करे ओ ला। तऽ अहाँके बुझाइया कि दोसर बियाह भऽ जेतै? आब जान- एकटा बियाह हमरा से करल तऽ अहाँके कहै छै जे बाबू के चानी पर के केस उजारने रहै जे हमरा करा दिअ, हमरा करा दिअ, आ दोसर ओकरा थूक राखऽ वाला छी? तऽ सबके कहने हाँ? घुरैया, सबके कहैया जे हम एकरा पर नहीं रहब, तऽ दोसर बियाह करब, तऽ अपन जानब, हमरा कथी है? उ की नहीं रहतै हमरा पर, हम ही नहीं रहऽ वाला छी। हाँ, तऽ हम ये बात कहै ले हम हमरा ही बाबू के नीक गारि रहऽ नहि देबै। छियै। अपन अहाँके घर वाला बाप के के गारि तऽ हम जीवन भर देब। अहाँके बाप के गारि तऽ हम जीवन भर देब, केना नहीं देब? अगुआ है, बियाह करल तऽ नहीं देब? रातिए रहै छै की बौआ, की कथी बड़बड़ाइत जाइ छी? तू बौआ कथी बड़बड़ाइत एक बात छै? बताओ। की कहू? गांव घर में केकरा के नहीं बियाह करा दे है? सबके जब तक सब अगुआ करबै नहीं पड़ते छै। तब तक ककरो बियाह शादी होता है? ना, बिना अगुआ के आ बियाह से नहि होइ देखियो छै। बुढ़वा के बहू, जे घंटी बुढ़वा के बहू दिन रात हमरा बाप के गारि देते रहे, बियाह करा देलकै से। बौआ सुनू, अहाँ की कहै छी बुझलियै? हमहूँ गेल रहियै ओकरा घरे, हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ कऽ की कहे जवानका से मिलल छै। तऽ तेनाहिते सबके बुझै छै। तऽ जवानका से हमरा माँ बाप अपन कऽ देने है यौ, हम अपना भाग तकती से भेलै ने, ओकरा बुढ़वा से भेल छै तऽ अपना भाग तकती से भेल छै, से पहिले कहू। आ ताहि खातिर हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ कऽ अङ्गना से विदा कऽ देलक। आ दोसर बुढ़वा भेट भेलै हन तऽ बुढ़वा की कहै छै, एगो लड़की नहि भेटतऽ कतौ, एकरा हम छोड़ि देबै आ दोसर बियाह करब। एहि बुढ़वा के बूढ़े बूढ़े घिढारी करे के मन होइ छै। अरे ते हमरे बाप छलै ते बुढ़वा के बियाह हो गेलै, बहुत आँखो देखैए नहीं तो दोसर रहते करैते बियाह बुढ़वा के। केना केना झाँप तो के हमर बाबू बियाह करेलकै हन। आ फेर मोछ पर ताव दै छै जे हमरा दोसर बियाह हैत, ओ दोसर बियाह करे। अब चतरी पर जेतै ने हमर घटिया में तब जाके ओकर बियाह। बुझलियै, लोल पर लोल नै ठोल पर ठोल नै बैठै छै। तऽ अहाँके हम कहि देलियै, हमर बाबू के गारि दे दी ना, तब जाइ छियै गांव समाज में सबके कहि देबै, जादे होतै तऽ 10 गो लोग के घर में ढुका देबै। हां ढुका देबै, पंचायती बैसाब जे किया हमरा ई गारि पढ़त, कथी के हमरा गारि पढ़त से कहू पहिले। नहि कुल बियाह करबै तऽ लोक लोक गारि जेतै, ई कनिया एहन नंगटिनिया छै, ओकर कुले खानदान ओहन छै, बुझलियै। दिन रात नट्टी नाहित करत रहे, हमहूँ तऽ नट्टी नाहित करैत रहे, बुझलियै, हट गाड़ी खाली नट्टी नाहित करत रहे। हम जाइ छियै सबके केला 10 10 कहियो नहि कहबै से नहि। कहुना कऽ कऽ तऽ किछु करऽ पड़तै ने। आँय कते दिन एकरा ठकबै, हमहूँ कोनो चाहै छियै जे घर नहि बनै। कतऽ गेलै, कतऽ छियै? ए सुनै छी, एक कप चाह नेने आउ। चाह गरम पानि नहि लेब? आँ चाह हम अपने से बनाउ आ गरम पानि कऽ के आ चैन पर ढार ली। हम अब चलली। ई कथी छै? की छै? बैग छी। बैग? हाँ। कतऽ जाइ छी? नहीं रह। हे भगवान, अये अहाँके दिमाग में हमेशा जे छै कीड़ा कटैत रहैया। बताउ और किछु अहाँके नहि सुझैया? नैहर कि एहिठाम, बस दुइएटा बात। अहाँके तऽ पूरा दुनिया सुझैया, लेकिन हमर बात खाली समझमे नहि अबैया। ताहि दुआरे हम सोचलियै कि रोज रोज के ढोलो पिटना से अच्छा छै कि हम एतऽ से चले जाउ, बुझली। हैया चैन से नहि रहऽ देब। हम कहलहुँ ने 1-2 साल रुकू, घर बना देब, सब चीज कऽ देब, पाई के जोगाड़ में लागल छियै, लोक सबके कहने छियै। 1-2 साल ना, 1-2 साल आ 4 साल 3 साल अहाँके खत्मे नहि होइया। तऽ सबसे नीक छै कि जहिया अहाँके बनि जायत ना तहिये हमरा ओतऽ से पलकी फना के फेर दोबारा लऽ आयब। लेकिन अखन हम नहि रहऽ वाला। अहाँके बिना हम रहि सकै छी? रहि सकै छी अहाँ बिना? छोड़ू ई सब। छू छू दुलार तऽ सब कर के बुढ़वा कहि रहल छी। कहि रहल छी, छोड़ दी घर वाली महीना झंझट फटाक दे, छोड़ू कह रहल छी ना, मजा दी। ये 2 साल सुनू ना, तोहर बहुत भऽ गेल। 2 साल और रुकू, हम बना 2 साल कहै छै जे एक दिन में की से की भऽ जाइ छै। 2 साल हम इंतजार करै छी जे हमर मनसा कमौतै तऽ घर हमरा बना देतै आ ताहिमे हम सुख करबै, असगर सुख करबौ रे। अहाँ जेबे करबै? हम जायब ने तऽ की, जायब ने तऽ की। तऽ सब दिन के लेल जा रहल छी? सब दिन के लेल, यानी फेर घुमि कऽ नहि। कियाकि तो घर द्वार बनाबऽ वाला नहि छै, कमाइ खोटा वाला छिते नहि छै, तऽ हम लौट के आइए के की करब एतऽ। ओहिसँ नीक छै सब दिन लए जाइ छी। तऽ बियाहो कऽ लेबही उम्हर? करब कि नहि करब ओ हमर मैटर छी ना। अच्छा घर बना देबो तऽ रहबै ना? घर बनबै छै 2 साल, 2 साल बाद घर बनबौ। अखन घर बनाउ ने, किया जायब हम? अखन घर बनाउ ने, अखन घर बनाउ। अखन रुपैआ छै? हाँ तऽ सुन, हमर लास्ट फैसला छौ। की? 1 महीना के समय दै छियौ, हम जा रहल छियौ नैहरा। 1 महीना में अगर घर ठाढ़ कऽ लेले तऽ हमरा बजाबऽ चलि अइहे, आ नहि अयलै अगर तऽ बुझबौ कि नहि तोहर घर ठाढ़ भेलौ आ नहि तो हमरा लिअ वाला छै, राखऽ वाला छै। हम दोसर रास्ता देखबौ आ तोहर दोसर रास्ता देख लिहे। भगवान, आब की करिए हम? ई जनानी बुझऽ वाला नहि छै। अरे रुपैआ पैसा लोक सबके कहने छियै, 1 लाख 2 लाख में हेतै, कम से कम 10 लाख रुपैआ हेतै, 5-6 लाख रुपैआ भऽ जेतै तऽ ताबे ऊपरसँ करकट दऽ देबै। नहि आब रुपैआके व्यवस्था करैए पड़तै। आब ई बुढ़ारीमे तऽ कोनो दोसरो बियाह नहि हैत। केना केना कऽ कऽ बियाह केने छलहुँ, खराबे कनिया छै, कनि बजिते छै ने, कनिया छै ने, सेवा तऽ करैए, बना कऽ दैए ने खाइ लए।